हेलो मिथिला, केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब नीक हैब, मस्त हैब। और अखन हम जहाँ बैसल छी से मिथिला पान पैलेस छै और ओकर ऑनर भैया कुंदन भैया भेला और छोटा भैया रे कुंदन जी। की नाम भेलो बुआ? जोर से बाजा कनि बोकार में। राजू नाम भेलन बाबू के। तऽ हिनका एनर्जी अखन कम भऽ गेलन हँ, कियाकि स्ट्रिंग पीनाइ हिनका जरूरी छनि, तखन कनि एनर्जी मिलतनि। हालाँकि ओहन लोक नहि छथि, बहुत नीक आदमी छथि। तऽ अखन हम एलहुँ हँ घुमैत घुमैत, तऽ कहलियै ने अपन मिथिलाके कमसँ कम अपन मिथिला पान पैलेसपर जयबाक चाही, बुझलहुँ? ताहि दुआरे एक बार विजिट केलहुँ घुमैत फिरैत। आओर भाइ सबसँ कोनो भी किछु कहै मिथिलाके बारेमे, किछु कहब मिथिलाके मिथिलावासीके, किछु कहऽ चाहै छह? बेचारा महाराष्ट्र भाइके आयल छथि यो दिल्ली, आ एतऽ एला तऽ लोक सब हिनका कहलकनि कि अपन नामसँ पान पैलेस खोलि ले बौआ रो। तऽ ई कहलखिन हँ भाइ, हम अपन नामसँ तऽ नहि खोलब, अपन मिथिलाके नामसँ खोलब। तऽ मिथिलाके नामसँ प्रसिद्ध भऽ गेला है, मिथिला पान पैलेसके नामसँ ई अपन चालू कऽ लेलक। कहलक कि भैया, एगो ब्लॉग बनाउ। और मिथिलांचलके एगो नेताजी आयल। नेताजी नमस्ते। आउ आउ आउ, नेताजी यहाँ छथिन। ई भेला हम पार्टीके नेता छथिन और दिल्लीमे बहुत बढ़िआँ बहुत वीडियो बनेने छथिन और अपन मिथिलाके लेल काम करऽ चाहै छथिन, बढ़िआँ कामो करै छथिन, मिथिलांचल आदमीके सपोर्ट करै छथिन, हमरा सबके बहुत चीजसँ सपोर्ट करै छथि, जे बात छै। किछु कहऽ चाहै छी नेताजी मिथिलाके बारेमे? बिहारके बारेमे? मिथिलाके बारेमे नहि, बिहारके बारेमे दूगो शब्द कहियौ। की कहऽ चाहै छी अपने, कहियौ। मिलजुल के रहू, बिहारके नाम रोशन करू। इएह इएह सिद्धांत हिनकर बहुत नीक लागैए हमरा। बिहारमे करू मिथिला बिहार, लेकिन दिल्लीमे बिहार रहू। जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। मिथिला और बिहार हमर एगो क्षेत्र है, अपन हमर राज्यसँ छी, बिहार राज्यसँ। और भले हम अपन मिथिला राज्यसँ अलग ब्लॉग बनबै छी, ओ अलग बात छै, लेकिन मिथिलाञ्चलके हमसब छी और छी तऽ बिहारवासिए छी, कोनो ओहन कोनो बात नहि छै। तऽ नेताजी सपोर्ट करै छथि, सब किछु सपोर्ट करै छथि, तऽ हमसब अबै जाइत रहै छी। अपन कोनो काम पड़ि गेल, नेताजी फोन केलहुँ, नेताजी एहन बात छै, तऽ ठीक छै, कोनो बात नहि, करवा दै छी। हमेशा तत्पर रहै छथि। ठीक छै, तऽ एहिपर विदा लेबऽ चाहै छी। जय मिथिला। और मिथिला पान पैलेसके ऑनर जी कुंदन मिश्रा जी भेला। ई ई एतऽ जे छथिन से मिथिलाके लोक सब झंडा हिनका उड़ेने छथिन। कहलकनि कि भाई, अपना नामसँ दोकान खोलू। से कहलखिन, नहि भाई, हम मुम्बईसँ एलहुँ हँ तऽ कमसँ कम अपन मिथिलाके नामसँ तऽ दोकान खोलू। आ ई भाई भेला, ई आगाँमे पनीर बेचै छथि। ई हालाँकि अपन भाषा नहि बुझै तऽ एतऽके बाकी छथिन की।